टिपिकल कड़ी छै जे सब ओहिठाम तक नहि पहुँचता, लेकिन सीख सब लेता। लेकिन हमरा लगमे मुस्लिम छै, तखन हमरा संगे छथि अंकित पासवान जी, इहो हमर मिथिलाक्षर अभियानी छै, साहु जी, मिथिलेश शाह, इंद्रदेव चौधरी, ठीक छै, झा जी, यानी कि सब समाजके सब धर्मके जोड़ि कऽ ई चलि रहल छै। तैँ ई बुलंदी छै जे आइ लऽ लै छै तेना। सबसँ शोचनीय गप अछि कि 8वीं अनुसूचीमे छै, एहिसँ आई ए एस बनि सकै छी, बी पी एस सी कऽ सकै छी, लेकिन प्राथमिक पाठशालामे एकर पढ़ाइ नहि अछि। हमरा सबके तऽ अपमानित भऽ रहल छै यौ। कोनो ने कोनो प्रकार से षड्यंत्रे कहि सकै छी ने जे एकदम 100%। यूपीएससी में देल जाइए, लेकिन प्राथमिक वर्ग में नहीं देल जाए। मतलब फेसबुक चलाबै छलियै अहिना, ओहिपर पोस्ट छला जे जिनका सबके मिथिलाक्षर सिखबाक हैत ओ नंबर दिअ, व्हाट्सअप ग्रुपसँ अहाँके सिखायल जायत। फेर हम नंबर देलहुँ, फेर सिखलहुँ। नमस्कार, अहाँ सब देख रहल छी मिथिला दस्तक। आइ गोकुल मथुरा सूरी समाज प्लस 2 विद्यालय के शताब्दी वर्ष समारोह अछि। ई मिथिला क्षेत्र अछि, मिथिला के धरती में ई मधुबनी के जे एकटा सबसँ पैघ अक्षर मिथिलाक्षर के रूप में पूरे बिहार में आवाज उठाबऽ के काम करै छथि। संगे आइ देखलहुँ हेँ जे मथुरा गोकुल प्लस 2 विद्यालय के शताब्दी समारोह में हिनका माध्यमसँ पुस्तक वितरण कयल गेल है, जाहिमे मिथिलाक्षर के वर्णन अछि जे कोना बच्चा पुस्तक के माध्यमसँ। संगे हिनका से पूछऽ चाहबनि जे ई सिर्फ पुस्तके के माध्यमसँ ई कार्यक्रम अपने आयोजित केलहुँ हेँ या आरो कोनो विधि है जेकरा माध्यमसँ ई कार्यक्रम अहाँ मिथिलाक्षर के पूरे मिथिला में आ पूरे बिहार में लाबऽ चाहै छी? जी, स्वागत है अहाँके मिथिला पर। जय मिथिला। अपने के एहि समारोह में हम उपस्थित भेलहुँ। बहुत पैघ समारोह रहै, मिथिला मैथिलीसँ जुड़ल। हमरा सबके हमर गुरुजी पंडित अजयनाथ शास्त्री जी के आशीर्वादसँ एहि मिथिलाक्षर साक्षरता अभियान के जे पुस्तक आ साथमे एकटा पोथी आ मिथिला साक्षरता अभियान के परिचय हम माननीय उप मुख्यमंत्री जी के स्वागत में भेंट स्वरूप प्रदान केलियनि। उपस्थित जते हमर मैथिल या मिथिलांचल क्षेत्र के विधायक, विधायिका आ जनप्रतिनिधि सब आयल छथि, हुनका सबके एहि पुस्तक के माध्यमसँ हम सम्मान केलियनि हन। आ ओ सब विधानसभा में अखने वर्तमान में 4-5 दिन पहले बड़ा जोरदार प्रयास ई सब केला एहि मिथिलाक्षर साक्षरता, मिथिलाक्षर के जे लुप्त होइत रहए तकरा उत्थान करैमे प्रयास बहुत जोरदार केला। ताहिसँ प्रेरित भऽ हम गुरुजीके आशीर्वादसँ, पंडित अजयनाथ झा शास्त्री जीके आशीर्वादसँ हुनकर पुनर्जागरण नामसँ पत्रिका जे प्रकाशन होइ छै से उप मुख्यमंत्री श्री तारकेश्वर प्रसाद जीके सम्मान स्वरूप हुनका अखन उपहारमे देलियनि हन। देख सकै छी जे मिथिलाक्षर जे मिथिलाके एकटा सबसँ पैघ इतिहास छलै, ओ इतिहास कोना गायब भऽ गेल? या मिथिलाक्षरमे हमसब बाजै तऽ छी, मुदा ओकरा जे छै से मिथिलाक्षरके रूपमे लिखै नहि छी, तऽ ई केना गायब भऽ गेल हमरा मिथिलासँ? सर्वप्रथम समस्त मिथिलावासीके नमन करैत कहऽ चाहब जे कालान्तरमे मिथिलाक्षर लिपि ओ पूर्वसँ प्रचलित छल, लेकिन एकटा एहन समय एलै जे धीरे धीरे एकर चलन रोकि देल गेलै। किएक तऽ ओ बहुत पुरान कहानी छै आओर ओहि कहानीमे एखन नहि जाय चाहब। मुख्यतः हम अपन उद्देश्यसँ अवगत कराबऽ चाहै छी। सर्वप्रथम पंडित अजयनाथ झा शास्त्रीके अपन मिथिला आओर मैथिलीके होइत क्षय पर नजरि गेलनि आओर एहि दुःखसँ व्यथित भऽ कि जहन सब भाषाके अपन लिपि छै आओर ओ लिपिके मान्यता प्राप्त छै, तऽ एहन कपर जरू हमही मिथिलावासी जे हमर अपन मैथिली भाषाके अष्टम अनुसूचीमे स्थान रहितो एकर लिपि विलुप्त भेल अछि। सबसँ पैघ बात जे खंडित भऽ कऽ जे मिथिलाक्षरके या मैथिली भाषाके बिहार स्तर पर, मिथिला स्तर पर जे बढ़ाबऽ चाहै छी, तऽ एकरा सब समाज रूपसँ किएक नहि जे आगाँ बढ़ाबऽमे कोशिश करऽ, प्रयास कऽ रहल छी? ओहीके क्रममे हम एखन जे कहै छलहुँ हेँ ओतहि जा रहल छी जे हुनकामे ई व्यथा ले आखिर एहिमे की दिक्कत छै जे एहि एक रूपसँ हाशिया पर चलि गेल। तहन ओ मैथिल पुनर्जागरण प्रकाश पत्रिकाके माध्यमसँ 2013 मे सर्वप्रथम मैथिलके बीचमे जाकऽ लोकप्रिय बनबैके लेल एहि लिपिके आह्वान शुरू केलथि आओर ओ त्रैमासिक पत्रिका एखनो चलि रहल अछि। आओर सर्वप्रथम ओहि पत्रिकाके माध्यमे जे छै से निकालऽ लगलखिन। लेकिन ओ देखलखिन कि नहि, आदमीमे ओ रुचि नहि बनि रहल छै जाबे तक कि आदमीके आइ कॉन्ट्रैक्ट नहि हेतै। तऽ ओ आइ कॉन्ट्रैक्ट कोना हुए, तऽ ओहि टाइममे थोड़ेक ओ रहथिन द्वन्द्वमे कि कोन तरहे हुए, किएक तऽ सब काम काजी छी, सब ठाँ छी, तऽ आखिर कोना हैत। तखन हुनका दिमागमे एलनि किए नहि सोशल मीडियाके उपयोग कयल जाय। आओर ओहि टाइममे व्हाट्सएप नया नया कंसेप्ट लॉन्च करैत रहै आम जनताके बीचमे, आओर ओकरा ओ आधार बनाकऽ व्हाट्सएपके एक ग्रुप बनाकऽ ओहिपर अपन कंटेंट दऽ दऽ कऽ सिखाबऽ लगलखिन। शुरुआती दौरमे तऽ बहुत पैर दाढ़ी पकड़ि पकड़ि कऽ सिखाबऽ पड़ै, यौ सीख लिअ सीख लिअ। लेकिन आइ खुश छी जे ई विगत 7 सालके यात्रामे ई भऽ गेल अछि जे जे मिथिलावासी सुनै छथि तऽ ओ निश्चित रुचि लऽ कऽ अबै छथि, सीखै छथि। आओर ओहि परिकल्पना एहन बनल छै जे आउ निःशुल्क सीखू, सिखलाके बाद जँ स्वेच्छा अइ, अपन लिपिके प्रति अहाँके किछु करबाक जज्बा अइ, तऽ हमरा सङ्गे अहाँ अध्यापन करू आओर दोसरके लाउ। एहिमे दक्षिणा स्वरूप हमसब सिर्फ इएह कहै छियै कि अगर अहाँ एक सिखलहुँ तऽ 100के सिखाउ। तऽ देख सकै छी मिथिलाक्षरके लेल ई सब प्रयासरत छथि। लेकिन एकटा हम सेहो क्वेश्चन रखबनि जे मिथिलाक्षरके जे अपने आगाँ बढ़ाबऽ चाहै छी, मिथिला भाषाके आगाँ बढ़ाबऽ चाहै छी, तऽ एहिमे सर्व समाजके जोड़ऽके प्रयास करू जे अधिकसँ अधिक लोक जुड़ता, तखने जे छै से मैथिलीमे या मिथिलाक्षरके जे छै से विकास भऽ सकैत अछि। ई सर्वप्रथम हम कहऽ चाहब जे अपने क्वेश्चन बहुत नीक अइ, ओकर हमसब पक्षधर छी। आओर कहै छै प्रत्यक्षके प्रमाणके आवश्यकता नहि होइ छै, ओहिके लेल जिनका किनको भी अगर होइन तऽ ओ अबथि, हमर स्टूडेंट लिस्ट देखथि, ओहिमे धर्म सब धर्मके सर्व जातिके आदमी व्यक्त छथि, महिला पुरुष छथि, पुरुषके लेल पुरुषके बैच अलग सेपरेट छै, महिलाके लेल महिला छै। हमरा एहिठामसँ संरक्षकके पद तक जेकि पहिने प्रवीण होइ छथि, पास केलथि प्रवीण भेला, तहन ओ मार्गदर्शन करै छनि, तहन निर्देशक बनै छै, तहन संरक्षक बनै छथि। यानि कि एकर बहुत टिपिकल कड़ी छै जे सब ओहिठाम तक नहि पहुँचता लेकिन सीख सब लेता। लेकिन हमरा लगमे मुस्लिम छथि, एखन हमरा सङ्गे छथि अंकित पासवान जी, इहो हमर मिथिलाक्षर अभियानी छथि, साहु जी, मिथिलेश साह, इंद्रदेव चौधरी, ठीक छै, झा जी, यानी कि सब समाजके सब धर्मके जोड़ि कऽ ई चलि रहल छै। तैँ ई बुलंदी छै जे आइ सर्वप्रथम जे मिथिलाक्षरके केओ नहि जनैत रहै, ओ हमसब ताहि रूपे अपन त्याग प्रतिष्ठासँ आओर जन सहयोगसँ विधानसभा तक पहुँच गेलहुँ। देखने हेबै 2 दिन पहिले मिथिलाक्षर मिथिला रहै, किएक तऽ आइसँ 15 दिन पहिले हमसब सिर्फ व्हाट्सएपे पर नहि छियै, हरेक 3 माह पर कोरोना कालके छोड़ि दियै तऽ स्थापना दिवससँ हमसब मिथिलाके हर क्षेत्रमे, मिथिलासँ बाहर जाहिठाम मैथिलके संख्या बेसी छै ओहिठाम जाकऽ जमीन पर आबिकऽ जागरण करै छी। आओर वएह जागरणके प्रतिफल छै जे पटनामे 14 फरवरीके केलहुँ हेँ आओर शब्दो भर नहि लागल है, विधानसभामे हंगामा उठल है। बड़ा नीक जे मिथिलाक्षरके लेल प्रयासरत छथि। अपने के सुनाम की भेल? हमर नाम भेल उग्रनाथ झा जी। उग्रनाथ जी छथि, पासवान जी छथि, साहु जी छथि। ई तमाम सामाजिक जे व्यवस्था अछि ओ सामाजिक व्यवस्था में मिथिलाक्षर के ऊपर से नीचा लऽ जाबऽ में प्रयास छथि आ संगे एहि भाषा के, एहि मिथिलाक्षर के विधानसभा में सेहो आवाज उठेलथि है। आ आबऽ वाला समय में मिथिलाक्षर आ मैथिली भाषा के पूर्ण रूपसँ गाँव गाँव तक, हरेक जन तक एकर पहुँच बने, तेकरा लेल ई सब प्रयासरत छथि। तऽ उगनाथ झा जी के हम बहुत बहुत धन्यवाद दै छियनि, संगे हुनका टीम के धन्यवाद दै छियनि जे अपने सब मिथिला के खास कऽ जे भाषा आ लिपि तऽ खास कऽ विलुप्त भऽ गेल छलै, आब अहाँ सब यदि ओहिमे सुगबुगाहट लेलहुँ हेँ तऽ एहिके लेल अहाँके बहुत बहुत धन्यवाद दै छी। संगे आउ बाबा छथि मिथिलाक्षर के संदर्भ में हम हिनका से कुछ पूछऽ चाहै छी जे ई मिथिलाक्षर के संदर्भ में अहाँ कुछ बताउ जे किया गायब भेलै या एकरा कोना उत्थान कऽ के आगे लऽ जायब। पहिने के समय में जे पुरान आदमी सब छलखिन हँ ओ सब मिथिलाक्षर लिपि में लिखै छलखिन, लिख कऽ रखै छलखिन, लेकिन ओकरा नया समय में, आधुनिक समय के जे विद्यार्थी सब भेलखिन या अथी सब भेलखिन ओ सब ओ चीज पर नहि ध्यान देलखिन। लिखऽ में कष्ट होइ छै की? लिखऽ में कनि एकर कठिन तऽ छै, ओकरा हमसब सहज भाषा तरीकासँ वीडियो बना देने छियै, जेना जेना अक्षर पर हाथ घुमायल जाइ छै ओ वीडियोके माध्यमसँ, आओर ओकर फोटो सेहो हमसब व्हाट्सएप पर दै छियै जे जे अभ्यर्थी छथिन ओ गुरुजी केना हाथ घुमबै छथिन ओकरा देखथिन आ छविके देखथिन, ओहि हिसाबसँ अपन हाथ घुमाके लिख। बहुत बहुत धन्यवाद। आइ हम गोकुल मथुरा सूरी समाज प्लस टू के शताब्दी समारोहमे पहुँचल छलहुँ हेँ। एहिठाम जे देखलहुँ जे एकटा यूनिक चीज छलै जे मिथिलाक्षरके सन्दर्भमे सम्मानके स्वरूप पुस्तक जे छै से तारकेश्वर प्रसाद जे डिप्टी सी एम छथि हुनका प्रस्तुत कयलनि हेँ। सङ्गे हिनकर जे टीम छथि हुनको जे छै सम्मानित करऽके लेल बहुत दूर दूरसँ आयल छथि। सङ्गे हम आब एकटा युवासँ पूछै छी जे अपने मैथिली लिपिके सन्दर्भमे अहाँ की जनै छी? जी। की नाम है? जी, अंकित कुमार पासवान नाम भेल। घर कतऽ है? घर हमर बासोपट्टी। बासोपट्टीमे कतऽ अछि? बहरा गामके निवासी। बताउ जे मैथिली लिखऽ जनै छियै माने मिथिलाक्षरमे? जी बिल्कुल, पहिले तऽ नहि जनै छलियै, लेकिन व्हाट्सएपके माध्यमसँ हमर स्कूलमे हम ज्वाइन केली, ताहिके बाद सिखलहुँ। कहिया अहाँके पता चलल जे ई सब मैथिलीके जे छै से लिपिके छै से बढ़ावा देबऽके लेल अपन कोचिंग या व्हाट्सएप मीडियाके माध्यमसँ जे छै से ई कार्यक्रम कऽ रहल छथि? लॉकडाउनके समय छलै, ओहि समयमे मतलब फेसबुक चलाबै छलियै अहिना, ओहिपर पोस्ट छलै जे जिनका सबके मिथिलाक्षर सिखबाक हैत ओ नंबर दिअ, व्हाट्सएप ग्रुपसँ अहाँके सिखायल जायत। फेर हम नंबर देलहुँ, फेर सिखलहुँ। बहुत बहुत धन्यवाद। ई छथि अंकित कुमार पासवान जी आ हिनका मिथिलाक्षर से बड़ा प्रेम, कारण जे ई व्हाट्सएप के माध्यम से इनका पता चललनि जे मिथिलाक्षर सिखाओल जा रहल अछि, तैं हुनका संगे जुड़लहुँ। जी, अपने के नाम? अमरेंद्र कुमार लाल। जी, आइ जे मिथिलाक्षर के लेल अपने सब अभियान छोड़लहुँ हेँ तऽ ई मधुबनिए टा मे सीमित रहत या आनो जगह एकरा जे छै से विस्तार करबै? हमरा अपन केवल मिथिला क्षेत्र नहि, सम्पूर्ण भारत नहि, देश विदेशमे हमर अभियानी छै। हमर अभियानी अमेरिकामे छै तऽ हमर अभियानी दक्षिण अफ्रीकामे छै। ओ व्हाट्सएप माध्यमसँ 90 दिनमे सीखै छथि आ तकर बाद एहिसँ अभियानसँ जुड़ि कऽ एहि अभियानके अंग बनि जाइ छै। हम अपन तऽ हम अहाँके कहऽ चाहब जे पोथीके चोरा चोरा कऽ रखबै, पहिने जे रखै छलियै तऽ तहिना रखबै तहन तऽ फेर तऽ ओनाहिते सीमित रहि जायत। एकरा जे छै से गाँव गाँव तक, लोक लोक तक एकरा जे पहुँचाबऽके प्रयास करब तखने जे छै से वृहत रूपमे आबत। हम विद्यालयमे शिक्षक छी, असगर हम सिखलहुँ तऽ हम करीब करीब एहि अभियानसँ 20 गोरेसँ 25 गोरेके जोड़लहुँ जे अखन उच्च पद पर छथि हमर अभियानमे। आ ई क्रम बनल छै, हर अभियानीके लक्ष्य छै कि कमसँ कम 100 100 सिखैत सिखैत आइ लाख 1.5 लाख हमर अभियानी प्रवीण भऽ चुकल छथि आ उच्च पद पर एहि अभियानसँ जुड़ल छथि। अहूँ 100 आदमीके सिखेबनि? जी बिल्कुल सिखेबै। तऽ निश्चित रूपसँ 100 आदमीके कहि रहल छथि जे हमसब सिखायब। तऽ बहुत बहुत धन्यवाद सब गोटेके मिथिला दस्तक पर सब गोटेके आइ सब अहाँ सब जे मैथिली भाषाके बढ़ाबऽमे आगाँ योगदान दऽ रहल छी एहिके लेल बहुत बहुत धन्यवाद। भाषा लिपि दुनूके योग ई एहन भाषा छै और मैथिली भाषा जँ कोनो तरहके जे आइ केन्द्रमे मैथिली भाषाके अपन मातृभाषाके पहिलासँ 5वां तकके पढ़ाइ भेट गेल छै, आश्वासन दऽ देने छथिन प्रधानमंत्री मोदीजी, लेकिन अपना घरमे किएक नहि भेट रहल छै एकर पढ़ाइ? एकर कारण हम तऽ एहिसँ जानऽ चाहब जे किएक नहि जा रहल छै मिथिलाक्षर गाँव गाँव तक, किएक गाँव गाँव बाजि लेनाइ आ ओकरा लिपिमे लिपिबद्ध करनाइ दुनूमे अंतर है ने? यदि हमरा पहुँचाबैके छलै तब आइ मंच पर आबि कऽ सब गोटाके देलियनि हन जे कि हमरा हर जन जन तक पहुँचाबैके यऽ मिथिलाक्षर और अधिकार जेना हेतै तेना हम लड़ि कऽ लेबै, अधिकार छोड़बै नहि, एकदम लड़ि कऽ लेबै और घर घर तक पहुँचा देलियै। अखन तक 4.5 लाख सब हम सिखा देलियै हन। की नाम भेल? हमर नाम इंद्रदेव चौधरी भेल। जी बहुत बहुत धन्यवाद। देखियौ आठम अनुसूचीमे रहैत देखियौ बड़ा लोक सब जे छै से अबै छै जे रहल नहि जाइ छनि, कारण जे मैथिली मिथिलामे पहिल बेर नवीन चीज देखऽके मौका मिल रहल अछि, हमरो मिल रहल अछि, चूँकि हमहूँ अहाँके पीजी कऽ चुकल छी, मुदा मिथिलाक्षरके ज्ञान नहि अछि। तऽ निश्चित रूपसँ हमरा सब संगे निःशुल्क सिखायल जाइ छै व्हाट्सएप नंबर पर। आ सबसँ शोचनीय गप छै कि 8म अनुसूचीमे अछि भाषा। जी बिल्कुल, तऽ पहिनहिए लागू भऽ गेल छलै, मुदा ओकर लिपिके बारेमे पहिल बेर अहाँके माध्यम से बहुत लोग जानता जे लिपियो होइए मैथिलीमे। नहि, अगर मैथिली अगर पढ़ने हेबै अहाँ नहि तऽ 1996 मे 76 मार्क हमरो आयल छलै। आयल छलै ने, तऽ 10 नंबर के मिथिलाक्षर जरूर लिखने हेबै अहाँ। नहि, ओहि समय नहि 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 अछि, नहि अछि, परीक्षामे नहि छलै। नहि छलै? बिल्कुल नहि। हमरा सबके टाइममे छलै। भऽ सकै अहाँ सब बुझलियै। आब ओ विलुप्त भेल जाइए, जकरा हमर गुरुदेव अजय नाथ शास्त्री एकरा आगू बढ़ेलथि। 1 आदमीसँ जे आब बट वृक्षके रूप धारण कऽ लेलक है, जेना बट वृक्ष फैलल अछि तेना। आ सबसँ शोचनीय गप अछि कि 8वीं अनुसूचीमे छै, एहिसँ आईएएस बनि सकै छी, बीपीएससी कऽ सकै छी, लेकिन प्राथमिक पाठशालामे एकर पढ़ाइ नहि अछि। हमरा सबके तऽ अपमानित भऽ रहल छै ने। कोनो ने कोनो प्रकार से षड्यंत्रे कहि सकै छी ने जे एकदम 100%। यूपीएससी में देल जाइए, लेकिन 100%। प्राथमिक वर्ग में नहीं देल जाइए, किया ई बड़का षड्यंत्र छी और एहि षड्यंत्र के तोड़बाक यऽ तऽ तोड़बाक यऽ एकदम। बहुत बहुत धन्यवाद। देख रहल छी रोष सेहो छनि जे मिथिलामे मिथिलाक्षर आ मिथिला भाषाके साथमे जे दोहरीकरण भऽ रहल अछि, हुनका साथमे जे नाइंसाफी भेल है, ओहिके लेल आक्रोश छनि। बहुत बहुत धन्यवाद अहाँ सबके।